राति में अंधर बिहार अइले, पूरा करकट सब हमर उड़ि पुड़ि गेल। हाँ, पूरा सामान हमर तहस नहस हो गेल। आ ई मर्दाबा एक भोर से कहाँ है नहीं है, कोई ठीक नहीं है। एको रति घर के अथी करे ला आवे है कि पूरा सामान भींग उंग गेल, पूरा सामान बिछेत बिछेत एक ठिमा कैली हन। आ ई मर्दाबा के कोनो चिंते फिकिर नहीं है। पीले पीले ओ मेरे राजा, दाई दाई मर्दाबा तो पी के अइले ओ हन। मेरे राजा, क्या डाले आप सब ठीक है? गे my गे my, हम कहे एक भोर से ई मर्दाबा गेले कहाँ, ई बजर खसुआ त दारू पी के अइले हन। वाह! ये दारू नहीं है, ये अमृत है, अमृत। रे मर्दाबा, ई बिलाई के मुंह थौ कि कुकुर के मुंह थौ रे? हाँ, घर में राशन पानी जोड़ के देबी से त औकादे नहीं है, आ तू दारू पी के आबे छे। दारू पी के लियो न पाल से आज गाड़ दे बोगे, ज्यादा बल में मर गया चार सौ दे बोगे। बजर खसुआ ततीबा, तू हमरा के ए, मारबे? पाती पाती हमरा के काट मारबे? देंगे हमको, घर में सब मारता है सामान बाबा। उड़ गेला त तोरा कोई चिंता फिकिर नहीं। दुनिया उड़ जाए नहीं उड़ दारू जाए, पियला तो हमको पाई कोनो कौड़ी कम रहे। नहीं है। बजर खसुआ। है, क्या बुझे है, क्या बुझ रहे हैं आप? रे बजर हमको मालिक तू आप कथी हैं। बुझबी? हाँ, हैं? तू कथी बुझबी? आप शासन चलाइएगा घर में। तोहर बाऊ छियौ त तोरा पर नहीं शासन चलेबे त केकरा पर चलेबे? कखनो न होने देंगे, हम जे कहेंगे से करने पड़ेगा रे आपको। तोर बाप के नौकर तो नौकर नहीं तो क्या है? मालिक है थोड़े, हम मालिक थोड़े मानते हैं, अब नौकर आए हैं नौकर जे। रे बोहक पोता, हम नौकरानी नहीं छी, हम मलकीनी छी, मलकीनी। आ ज्यादा एमर ओमर करबे त करेजा पर चढ़ के आ तब हुमैच देबो। ए, आप हमको मोट बिगाड़ दिए हैं आप, क्या बुझे है? मौगी भोग बैठे हमारे बाबा पर शासन करिएगा। रे बोहक हैं? पोता, हमहू मर्दाबा छियै, मर्दनिया। तो समझ फरिया नहीं? लीजिए। हाँ, आ, क्या चीज है? आ, आ, फरिया, या, आ, या, क्या चीज हमरा है? देखै छै, तू हमरा की करै छी? हमको खसौ पटकेगा, ना। उठा उठा के पटक देंगे। खसौ ना, कहीं क्या के। बुझे है? जमा, जमा, क्या बुझे है? पोता रे। हमको पीटिएगा। पोता। हैं? एने आ, एने। यार मैदान में आ गए, मैदान में गई। आनस, आ, हमरो माय दूध चार पियै सौ रहै, फेंक हमरो देंगे। My. तोरा हमको जैसे मेरे दूध बिलाइ पिलाए। कुकुर के मूत पी के आबै छै, हैं? एकर खसुआ। आपको कबाब पीते हैं, ये फट डाले। नहि, बाप के कमाइ पियै छै। बाप के कमाइ है। इसके बुझे। रे पोता। कथी अरे लोग यहाँ छोड़ गए। कथी दारू पी के, दारू पी के। ए, बता के छोड़ गए। बैठ के एके बेर ए, मतलब हो गए। हुमैच के मार देबौ। बस बात तू बैठ गए, वो क्या है? अरे हो जेबे त हो जेबे। मर्दाना के बिना मर्दाना के रहबे, बचल खसुआ। बाप रे बाप। बकवा बोला। मौगी भोग हमको मारा है, अभी हम आपको तकाते हैं। गे my गे my गे, आ बाबू बाबू। क्या बुझे है? और मारेगा और अरे बाप पोता रे बता, तोरा नीक रहो तोरा बचल खसुआ। तोरा नीक रहो फोड़ी फुट जाइत। लकवा धर ले त बचल खसौ ना। आइ हम जाइ छी अपना भौजाई के फोन करके बोलाबै छी। जाइ छी अपना भौजाई के फोन करे सब बचल खसौ ना कहि के। कमाई ना में लकवा धर ले हो, गुनाजी धर ले हो टुनकी वाला। आ मारे ना में तोरा ताकत चलावे बचल खसौ ना। डेढ़ साल का देंगे आपको, जिंदगी के लिए क्या हो जाएगा, क्या बुझे? अरे वो पता जे बता रार होके रहबे, कोई नहीं पूछता। हमको क्या है, हम लड़का है, कब शादी विवाह कर लेंगे, आप मुझसे बात हो कोई जाएगी। पूछता कोई छौड़ी नहीं पूछता बजर खसुआ हमको क्या न पूछेगा, आपको न पूछेगा जितना तोरा हम। जैसे जैसे देखै छी अपना नैहरा में 10 गो छौड़ा रखले छलियै। अरे तुरी के देखा के देखा गए मोगिया बुझती तू ना तो तो मार देबोगे। गे मार के की सब करे छै गई के त तू बसल छै गई के तू बसल छै, तोरा पर कखनो विश्वास नहीं करबाक चाही, तू कखन उड़ेर जेबे से कोनो ठीक नहीं छौ गई। हम अपना भौजाई के फोन करे छियै, विदेश बोलाबै छियै। बुला ले देखा अब देखिए बुला तोरा की करता हमर भौजाई से बजर खसुआ। बाप रे बाप, हमको भाई के मूड खराब कर दिया। गे my गे my, हमर जिंदगी बर्बाद हो गेल ई बजर खसुआ से बियाह करके प्रतिभा से। रे मर जो ने रे मर त नहीं देखै छी केकरो। ओ भाई तू मर जो लगे हे जा में चल जो लकवा धोल तो गई, लुल्ली धोले तो तोरा गई। रे तोरा लकवा धर ले तो तोरा लुल्ली धर ले तो बजर खसुआ उहे पीते पीते एक दिन मर जेबे। अबे तू मर जमे गई, हम क्या मरब गई? तब हमें तन तन करते हैं कबो से कम है खरा खरी हम खरीद हम ले केकरो से कम छै रे देखै छियै हम करा केकरो से खरीद कम खरीद छियै ले हाँ? छै। हम केकरो से कम हमको- हमरो माय बाबू खिला खिला के पट्टा पहलवान बनैले है समझली कि नहीं किया बुझै छियै बजर खसाउ ना ककरो से काटी के। बेसी में तक पीटा पीटा देते हैं तू हमको हमरा सामने मारली ना बोलो। तोरा नीक नहीं होता तोरा नेंगरुआ पिलुआ फड़ताव बे तोरा में पिलुआ फड़तो गुना छी धो लेतो गए एको में बजले तो बाप रे बाप हम अपना भौजाई के जाइ छौ फोन करेला आ देख बोलाबै छै तब तोरा चरसा के फाड़तौ जोरे जितना बुलाना है बुला लीजिए हमको डर नहीं हो रहा है हमको क्या बुझ रहा है ये हाँ टुनिया दाय केना केना फोन कलिए ये ननद ये भौजी ये भौजी जा कोनै छियै की बात भेल ये किया कोनै छियै ये भौजी ये भौजी मर्दाबा मारलक ये भौजी बुझहक त ई पहुनमा मरल कहिया एकरा याती उठै छै कि बाई आबै छै आइये दाय कथी ला मारलक ई पहुनमा यहाँ के दारू पिए छलै ये भौजी हम जे मना करलियै तऽ 4 चोटी के मार हमरा मारलक गदाय गदाय बुढ़बा मरबा के मारलै आ केहन घर में हमरा ननद के बियाह क देलकै से नहीं जान आय बचपन में माय छोड़ के चलि गेलै सब दिन हमर ननद दुख काटते रहि गेलै सोचलियै बियाह शादी होलै तब हमर ननद सुख करतै से ई बह पोता मर्दाबा की करै खा पी के अबै छै आ हमरा ननद के मारै पीटै या आय आइये ननद किछु खैली पीली है कि नहि जोर चित के 2 दिन से नहीं आन के दया भौजी केना के रहे छी से हमरे आत्मा जानैया गदाय गदाय तऽ अहाँ अभी भूखले होबै नहि अहाँ चिंता नहि करू खाना पीना बना कऽ ले कऽ अबै छी हाँ आ ओहि मर्दबा के हम छोड़ि देबै भक्सी झोका के मारबै भक्सी झोका के कथी बुझै है आँय हमर सास ससुर मरि गेलै तऽ हमरा ननद के दुख देतै अभी अहाँ के भाई भौजाई जिंदा है मर्दबा के हम छोड़बै अबै छी तऽ बढ़िया से मूड़ी पकड़ कऽ रगड़ि देबै ठीक है भौजी अहाँ 5 गो गुंडा के लेके आब आ ई भोक पोता के हम मरवा दू भौजी ठीक है भौजी राखै छी गोली चलेगा तो अब फट्टा चलेगा कौन आ सकता है रे मर्दबा आ रहलो हमर भौजा वाह, 5 गो वाह, गुंडा के लेके आय तोरा घर में बास करतौ ए गुंडा शब्द में हम घर में बास करेंगे वो हमको करेगा ए क्या पूछ रहे हैं आप त आबे रहलो हमर भौजा एना जे फड़फड़ाइ छै मुर्गी सन के सब फड़फड़ानी तोरा निकाल देतौ अरे तो हमको डर नहीं हो रहा है ककरो से हमको बेटा और ही बताएगा कोई सीधे बेटा फाड़ देगा आंख पर फाड़ देंगे हैं? बदल क्या पूछ रहा है मुँह त लगे बोगला भाग के बेटा मार देंगे एक में बोल जाएगा भागता है कि नहीं भागता है? बदल खसाउ ना कहीं आबे हमर भौजा अरे तो हमको डर नहीं हो रहा है ककरो से खाना खाने में जब खरीद लो जाओ क्या बुझा है आपको भजाई जाएगा मुझे क्या फायदा है हमको सामने में बोलेगा है जितना में दारू पी के मुँह देते तितना भाई के कितने के घर चलता होगा हमको गम है गदाय गदाय लोक वही से कहै छै कि बेटी टाटी के बियाह नीक घर दुआर में करी नीक घर खानदान देख के आय अगर नीक घर में बियाह शादी नहीं होय तऽ इहे स्थिति नहीं होय जे हमरा ननद के साथे भेलैया मर्दाबा ने कमा है ने खटा है बजर खसवा आ हमरा ननद के चाय चोरी के मार या बौआ हाँ। यकन काली सुनू ना ये ए भौजी खा के लऽ के जा रहल छी कता भैजी की ये की? कथी कहू ये खा के लऽ के कतऽ जेबै हमर ननद नहीं या टुनिया ओहो टुनिया छै दाय हाँ माय गे माय के घर ला मार मारे पीटे है ये बउआ मारे पीटे हाँ है? ने कमा खटा के देत आ जे कमाइत खटाइत बाजार खसा से दारू शराब पी के उड़ा पूरा दै है आ हमर ननद जे बोलै छै तऽ चारि चोरी के मार मारै छै बुझ जाके समझावे बुझावे नहि छी अहाँ सब ये आँय? बउआ हमरा से नहीं डरते मर्दाबा करका यहाँ सब चलू ना ओइ पहुनमा के डरबै धमकबै बुझियौ हम सब चाहिए तऽ हमरा सबसे डरते धमकेतै उ दूर आँय? जाओ डराबै तऽ हम कहबै खाली मारबै नहि मारे ला हुड़कम अहाँ दुनू कोइ हम कहबै हे हे छोड़ि दियौ तऽ अपने डरा जेतै आ डरेतै तऽ हमरा ननद के कमा खटा के देतै 2 गो रुपैआ चलू ना बौआ ये, चलू ना पवन चलू ना वो चल, सब तो अगर- ठीक है दोस्त लेकिन खर्चा पानी अरे खर्चा पानी भौजी दऽ देतै ना ये बौआ ये आँय? खर्चा पानी चलू ना ओहि मन में तऽ डराबै धन कोइ मारे ला दौड़बै अपने देतै पैसा निकाल के बजार खसुआ केना नहि देतै चलू चलू भौजी अहाँ सब अब गांव के बेटी है आ ओकरा कोई मारते पीटते तऽ देखल थोड़े जेतै हाँ। सार के कुट्टी कुट्टी ओकरा काटि देबै मार मारे मारे चल दोस्त मारबै ने कैस कना त टंगरी हाथ टूट जतै त हमरा ननद के कमा खटा के के खेतै खाली सोझे डरोबे मारेला हुरकम पहिना लेके। अच्छा ठीक छै, अहाँ जेना जेना कहबै तेना तेना करबै। चल आग लगा के जला देंगे आपको, क्या गुजरा अभी बच्चा ये बेच देंगे तो आप बोलेंगे फांसी लगा देंगे और मार देंगे हमको, हमको सामने में कौन बोल सकता है? हम पुलिस नहीं बजर कसवा देखै तोरा तोरा जेल में पकड़ा देबो। हमको चलते है पावर में, हमको डर होता है। क्या बुझ रहा सीधा में जब फाड़ देंगे। क्या बुझ रहा अब तो होता पर बाय बाय अब तो होता जिसको बुलाना है तो बुला लो, हमको नहीं बुलाना। आ गेले कथि करते बहुत ना बाजार खसवा नहीं त देखा त हमरा ननद के मार के हालत खराब हो देला के कोन फुटा बाजार खसा मारे दे दो मारे दे दो कोन पकड़ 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 ए साला बाबे लड़ल साइड में ए बाप रे बाप मारू एकरा हाथ के बाजार खसवा के रास खोज रास ए साला सा ए ना भेल या या दोस्त ए मगिया तू बजा के हमरा पिटवा रहल छे। बांध बांध नीक देतौ बजा के पिटवा रहल छे, खुंटी खुंटी काट दे हम बाजार खसवा कथि बुझलियै यहाँ कि बाप my मर गेल है त ओकरा कोई नहीं है, भाई भौजाई अभी जिंदा है, कथि बुझलियै यहाँ? हमरा ननद के नहीं देख खसा पानी छोड़ दीजिए रे साला। चुप बुनिया से ही करिए जे के पत्ता तोड़ दे। हां भैया एकरा ई मर्दबा खूब मार मार बाप रे बाप की बाप याद चला। रुक बहिन, ई तू पहले बता तोरा केना मरल को नहीं? भैया की बता, एक त जोर चीज के न दया बोले छी त हमरा एरे एरे मारे है। एरे एरे मार। हां भैया सार के एना कर पिछुआरा में एरे एरे मार आ सार के हग नटी के तोड़। हां नहीं मगिया तू घोड़ा के बारबी तक सब चार पांच भगल गई मगिया तू हमरा मारे के देते त सब सीख जतै गे। सिखते त सिखते रे बजर खसुआ तोरा नीक लागै छौ गे। मोर बजर से हमरा त आत्मा के खुशी मिललेते। अच्छा अच्छा मगिया तोर आत्मा के बहुत राख के संतुष्टि मिलतो। आरो आगे आगे की केलको छाल भैया की बताया, हमरा त मन करे कि ई बजर खसुआ के मुंह पर थूक फेकू कैला त हम केहन बात कर छी। पति परमेश्वर होय छै, स्वामी होय छै, आ स्वामी के मुंह पर कहीं थूक धलकैया? भौजी दूर जा, ई बजर खसुआ हमरा मुंह पर थूक ध देले छेल। तोरा मुंह पे थूक देलको छाल त एना कर एक छिट्टा एकरो दोय पर दी। ठीक है भैया। ए साला सब ई सब की सिखा रहल जा, ई हमरा दो देते त 200 मौगी सब सीख जेते ना। अहाँ थूक किया फेकलिए? ई धोखा से पड़ गेले। किया धोखा से? खैनी खाइ छी त्या पड़ गेले। खैनी खाइ छी तै थुका गेल। हां बुझा ई सब लड़ाई झगड़ा किया करै छी अहाँ सब? हमरा नहीं गुदाने दै छै त्या हम कनी पहुंच जाइ छै। अहाँ गुदाने छियै पहिले बहू के? हैं त गुदाने नै छै, नै त मेंटेनेंस में रखने छियै। कथि मेंटेनेंस में दऽ रहल छियै? मेंटेनेंस अहाँ करै छियै? हमरा ननद के देखा त नै एक नीक साड़ी ना चूड़ी ना कोचा सर सिंहार आ बदर खर्चा का निमटेंस करैया कहाँ दानी कर फुटा हमरा आगो की टांग हाथ खाइ तोड़ ला दैया नै अगर कहियो पैसा दैया, भर दिन दारू शराब पियैया मरकी वाला। तू नहिरा से बचा के गुंडा के तू हमरा मरवा रहल छले गे। अभी तक गुंडे बोलबे तू जा दे ओकरा। कथि सब होई हो मला छोड़बौ ने तोरो तोरो जान मारि। कथि करबे अहाँ कथि करबे? पूरी पकड़ कर गुंडा छियै यौ, गुंडा छियै। हम त खाइ छी दोस्त रसरी में बान्है छी घिसिया के ले चलै छी। हां भैया से ठीक होता। नहीं, छोड़ दी, ये छोड़ दी। अहाँ सबके कहले नहि छलियै मारबै नहि मारबै त टंगरिया टूटि जतै त हमरा ननद के कमा के के खियतै? खाली डराबे अब जस के घर नहीं ले। हां डराबे के खाली। यौ मारू मारू बाजा अहाँ के खसुआ की करना है आगे? हां परिवार के रखबै ठीक से? हां रखबै आब। आँय? हां रखबै रखबै। कोनो तरह के गलती नहीं ना करबै? नहीं कोनो तरह के आब गलती कान नहीं पकड़ करबै। के उठा बैठी करी। कान पकड़ के हम करबै तहन त दोसरो जनता सब सीख ए जेतै। करब कि नहीं करब? के बारे में सोच। अहाँ जे मौगी के मार रहल छियै मर्दावा होके, आ मर्दावा जे सीख जेतै मौगी के मारनाइ त फेर कहाँ जेतै? कहाँ जेतै महिला सब? एना महिला सबके मोन बहि जेतै एना। ए सोचै छी गलती करब कि नहीं करब? ए जा उठै ए ए करै छी करै छी। एक कहियो आइ दिन के बाद, आइ दिन के बाद हम नहीं करबै किछु। आइ दिन के बाद कहियो लड़ाई झगड़ा नहीं करबै। एहि दिन के बाद कहियो लड़ाई झगड़ा नहीं करबै। परिवार के बढ़िया से संभाल के रखबै। ई परिवार के बढ़िया जितना रखबै सम्हारि के। कमा खटा के पैसा सबटा एकरा देबै जोड़ चित के। सब चीज दऽ देबै कमा खिला। हाँ, चल, हाँ देबै तऽ ना? भऽ गेलै। एगो बात सुनू, हे एकरा दुनू के 500-500 रुपैआ अहाँ दे दियौ। हम किया देबै? हमरा मारबो केलकै उनका, हम ही देबै पैसा। तब खर्चा नहीं देबै, एलियै एते दूर से तऽ, हैं? आ कुटुम छियै तऽ खर्चा पानी के जोड़ के देतै? खर्चा पड़ोसी। पानी कुटुम के बात नहीं है, बदमाशी यहाँ के लिए नहीं। अहाँ नहीं हमरा ननद के मारतियै तऽ नहीं हम दूगो कटन के लेके अइते, आ दू कोई के लेके लेके सब काहे के देहारी छूट गेलै। दियौ दुनू के 500। अहाँ नहि देबै देहारी छोड़लियै तऽ, हम तऽ नहि छोड़लियै देहारी। तऽ अहाँ के चलते ने लेके अइलियै या, आँय? तऽ हमर देहारी के देतै? ए, अहाँ पैसा देबी कि नहीं? हम तऽ कहै छी दोस्त एतेक मार जब तक मार जब तक ए, पैसा नहि देबी। दै छी, दै छी, दै छी। पाहुन, ई सार बड खतरनाक है, अगर खाय पिए ला एकरा नहीं देबै तऽ तुरंते छुरी भिरा देत गला। ए, ए, ई सब नहीं, ई सब है, ले, ला। 500 है। चलू। रख, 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 एके ठाई खर्च करब। ले दाय, ई ले हमरा तरफ से मोर मिठाई खइहा। ठीक है भैया। चलै छियो भौजी। एक बदल खसवा, अहाँ के एकरा दुनू के एके थारी में खाना पीना दऽ दियौ, खाना देला छै। चलू खाउ दुनू अच्छा, प्राणी ठीक बनि है। के। बैठू। चलै छी, चलू, मारि चलू, पीट चलू। कऽ के आब मरवा के तब के जे खाना खैले। चलै छी, चाल चलू। कर लीजिए नीक रहित त किया मारती अहाँ के? आँ? केते नीक रहिती आइती नीक से शौक से, आँ कि सर सने से लऽ कऽ जाइ छी ननद हियाँ ननद दोस्ती हियाँ, आँ? एना आइती हाल तलबी में हम अहाँ के मारती, आँ? नीक टाइम पर अइती, भगना भगनी होइत, बियाह शादी होइत ताहि में अइती, मगर अहाँ नहि सोचै छियै। अहाँ तऽ कहै छी कि चल मारि पीट कऽ सीधा कऽ दे। केहन भऽ गेली पाहुन? आँय, अहाँ कमा खटा कऽ देबै तब ने हमर ननद जाके, खतै पीतै आराम से, सुखित आराम से रहतै। आँय, अहाँ जे मारबै पीटबै, आँय, तऽ हमरा ननद के की होतै? आँय, आब नहि से अहाँ मारबै। सोचलियै या? आँय, आ लिअ खा लू। हाँ लियौ, कहलियै दाइ। हाँ भौजी। आलू खाउ, दुनू प्राणी खाउ, भूखायल दुखायल होत। आँय, केहन हमर सरोजनी छै, गुंडा के बजवा के हमरा मारि खिया देलकै आ तब हमरा खाय लए दऽ रहल छी। ई सब अहाँ के चाल करनी पर भेलक। आँय, अहाँ दारू शराब पी के हमरा ननद के मारै पीटै छियै तब ने हम दूगो लोग के एलियै लेके जे एकरा मारतै पीटतै तऽ ई सीधा होतै, ना तऽ हमरा शौख लागल छै कि जाइ छै ननदोसी के पिटाइ खियबै। आइ नैहर से आयल है तब हम खा रहल छी। हाँ, आ ई मर्दाबा हमरा जोर चीज के देत रह तब ने हम बना के खैती रह। सहिए कहैया हमर ननद। आँय, दारू शराब पियल अहाँ के 2000-3000 रुपया है जर में। आँय, आ घर में जे सीधा पानी जोर चीज के दितियै तै ला अहाँ के पैसा नहीं है। है सरोजनी जी, जब तक हम दारू नहीं पिएंगे तब तक हमको नींदे नहीं आएगा। 60 रुपए दूध है लीटर से पिए के औकात नहीं है, आ 2000 के लीटर है दारू से अहाँ पीबे नहीं। अच्छा ठीक है, आज दिन से हम दारू नहीं पिएंगे। दारू शराब नहीं पियब, दारू शराब पिए से लीवर किडनी खराब हो जाए छै। काल्हि जाके जे अहाँके किछु हो जायत आ हमर ननद जे हॉस्पिटल में लऽ कऽ जेतै आ डॉक्टर कहतै 2-3 लाख रुपैआ लगेगा तऽ हमर ननद कतऽ से लगात अहाँके 2-3 लाख रुपैआ? आँय, ओहिके चलते मना करै छी पाहुनी सब दारू शराब पीला से नीक नहि होइ छै। ठीके कहै छियै सरोजनी जी, जते हम पी खा में उड़वा देलियै तते पाइ जमा कऽ के रखतियै तऽ घर दुआर बढ़िया जे हम बना लेतियै। अखन बाजै छै ने कि बाद में फेर पलट जायब तऽ फेर पिए लगब। नहीं, तुम्हारा कसम खा रहे हैं, आज दिन के बाद हम नहीं पिएंगे। अच्छा ठीक है दाई, आब पाहुन क्रिया खा लेलक अहाँ के लगा के, आब दारू शराब नहीं पीथिन, आब ठीक से रहतै पाहुन। ठीक से रखबै ने हमरा ननद हाँ, के? सरोजनी जी, ठीके, ठीके रहबै आब, कोनो ठीक है अथी नहीं। देखलियै दर्शक बंधु, आँय, दारू पिए वाला के घर केहन होइ छै, एनाहिते बर्बाद हो जाइ छै। अहूँ सब दारू शराब पिए छी तऽ दारू शराब पिनाइ छोड़ि दिअ, न तऽ घर में एनाहिते झगड़ा लड़ाइ होत जेना हमरा ननद के घर में झगड़ा लड़ाइ होइ छलैया। दारू शराब पीला से की होइ छै, 2 रुपैआ कमा खटा के जे घरवाली के घर में देबै तऽ आगे मुँहे के विकास होत, आ दारू शराब पी के जे एना लड़ाइ झगड़ा करबै तऽ 2 लोग कहे के बेवकूफ बनाय। ताहिके चलते कहै छी अहाँ सब दारू शराब नहि पीउ आ नीक से अपन घर परिवार चलाउ, अच्छा से रह जा।